सट्यो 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 ल ल ल दाजु ए ए हटाइदिनु किन भयो ए सटेको थियो या हटाउनु पर्ने थिएन यार तपाईँकोमा होला आज पनि कति एरिया गाडी चल्छ ए ए दाइ सटेको हो सटेको थियो के छ दाइ कुन खेल हो ओ दाइ कुन खेल हो कुन खेल ए रिङ कति कति लाग्छ 100को 7वटा पैसा सैसा छैन म त पिउने पानी पिउने चिज ए 1000 पनि छ लाइन में खड़ा रहो तीन आदमी। ओ दाइ दाइ सरी सरी कसरी कसरी ए सक्नु पर्यो ए यार पहिला फसाउनु पर्ने थियो। छट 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 हो हजुर नसक्लो छ ल ल ल ए बोतलमा सटाउनु पर्ने होइन 50 ल ल फुटावा हौ दाजु नसटिया टेक्निक भाई बीच में है ना बोतल के तो बीच में फंसावे के नहीं बीच में है ना गिराए के भी ओहि में सटावे पड़ले सेट गेल तो हजारी हो गेल कते माइंड सेट है की। देखिए ये बोतल है ना तो में बोतल में फंस गेल तो ना तो बोतल में ई जे रिंग आवे ना उ सटे पड़ले एको गो सेट ना रहा एको गोरा के ना सेट बा। देखिए कते माइंड सेट वाला गेम की कुटिया बना हेलो एको गो सटलो ल फटाफट हुन्छ हुन्छ छोडेर छोडेर होइन फालेर भाइ फटाफट एकरा पछाड़िए फेंका पछाड़िए आई साइड से सट्यो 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 ल ल ल ल ल ल दाजु ए ल ल ए ल ए ए सबैलाई ए ए हटाइदिनु किन भयो ए सटेको थियो यार हटाउनु पर्ने थिएन यार अरूले पनि हेर्नु पर्यो तपाईँकोमा होला होइन होइन हो दाजु तपाईँले त्यो लग्सी होइन हटाउनु पर्ने होइन है दाजुको मगर पैसा नदिनु 1000 रुपियाँको सवाल जनताले हो जनताको कैजल की छ होइन कैजल की कि पैसा नदिएर बहुमतको सरकार थियो जेकर शक्ति ओकर जेकर शक्ति लाठी तेकर भैंस आज कनी कति एरिया है गाडी चल्छ ए ए ए दाइ सटेको हो सटेको थियो के ए ए गंजा चलो चल होइन।